करे है, 5 बरस बियाह के भऽ गेल, पते नहीं चले है। मान लू काम के समय होइ छै 10 से 5 या 8 से 2, ई बजर खसुआ के तऽ कहियो 3 बजे भोरे तऽ कहियो 12 बजे राति। हम तऽ एकरा थाह नहि पबै छियै। गदैया गदैया गे की कहू, परसू खिना सुतल रही, ई बजर खसुआ हमरा 4 बजे भोर में कहैया, गेरमोल वाली उठ ना, गेरमोल वाली उठ ना। हम तऽ चेहा के उठली, हमरा बुझायल जे कोनो चोर तोर नहि तऽ पैसि गेलैया। आ तब हमरा की कहैया, गे फोन आयल छलै, हमरा तऽ ड्यूटी पर जाय पड़तै। आ हमरा तऽ पते नहि है जे कोन काम करे है। ड्यूटी पर जे जतै तऽ मान लू कमतै खटतै तऽ खतै पीतै बहरे नहि, भूख लागत तऽ कतू न कतू से घूमि के घरे आयत। आइ जे कहूँ अलै आ खाय ला जे मंगलकै तऽ बजर खसुआ के जाइ छी छोलनी धिपा के धरे आइ। आ लोल नहि दागि देलियै तऽ फेर हमर नाम रमौल वाली नहि। ओकरा एको रति घर के चिंता फिक्र नहीं, हम कैला चिंता फिक्र करुअन घर वाला के। रे बजर खसुआ आय आय। कि मुर्गा कढ़ैया कुकरू को, या मुर्गा करैया कुकरू को, मुर्गी करैया पक पक पो, मुर्गा करैया कुकरू को, मुर्गी करैया पक पक पो, पक पक पो के मतलब होइ छै, पक पक पो के मतलब होइ छै अंग्रेजी में I love you. गे my गे, फेर से पदुआ बुढ़वा टपै गेलै गे। रे अहाँके ई जे गैस जे छोड़ै छियै पूरा माहौल गड़बड़ा देलियै अहाँ। तोरा माहौल देखै छौ, हमरा तऽ सेटिंगे गड़बड़ बुझाइयो रे। हाँ मालिक। रे एहिमे मोबाइल जरे है कि सबके मुंह देखाई हो खाली रे? आँय मालिक, 0 वाट बॉल सब लागल है, देखै छियै? अच्छा 0 वाट बॉल सब। हाँ। सेटिंग बुझबे नहीं करे है, बीच में टपक जाए है सब। अब की करबही तो सुन। कहू। एहिमे जते देखै छी 80 वर्ष से लऽ कऽ 90 बरख वाला सब सबके हम कोरा में खेलेने छियै। तऽ एहिमे तऽ अहाँके बाबुओ जी होइत मालिक। सर बाप के केरा में खेलेबे रे। तऽ 80-90 वर्ष के तऽ अहाँके बाबुओ जी होइत ना। ऐ सार ले। मालिक। कोनी गेले उड़ले। जान लऽ लेबै अहाँ हमर की? सार परान घीच ले भाव। रे तोरा बुझल नहीं छौ हमर एहि पादे के कारण कोरोना वायरस भागि गेलै। पाइड पाइड के हम कोरोना वायरस के भगा देने छियै। अच्छा आय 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 चुप आ कहलियौ वएह। कहू। देखी तऽ लिस्ट में ककरा ककरा पर पाइ बाकी है। ए, लिस्ट में? हाँ सबसे पहले तू अशोक के देखता, अशोक चौधरी के देखता पहले। अशोक चौधरी मालिक। हाँ। एकर क्लियर भ गेल। क्लियर भ गेलो? एकदम। धतोरी के। ए, मालिक। हाँ। एहन टाइम पर देखबै तऽ कहबै अशोक के देखा दे अहाँके मोहन के। आ सुन ना, नहीं होय तो श्याम के देख, श्याम के। श्याम। ओकरा बाद तू ओकर देख, इंदू के देखता रहो। ए श्याम के क्लियर हवा। आ इंदू के? इंदू यादव। हाँ। एकर क्लियर हवा, ब्याज बाकी है, उनकर कनिया कहलक आके दऽ देते हमरा। ले रे इंदू आ तोरा नाम पर। ए मालिक, हिसाब गड़बड़ भऽ जेतै, एना नहि करू। ए अही पाटि पाटि कऽ तऽ बुझी पेट कनि बचेने छियै, नहि पटबै तऽ बुझी जे पेट के नालिये फाटि जेतै। आरो देखू। हाँ देख। कहलियै, मालिक। हाँ। ई सार धनी लाल। धनी लाल की धनिक लाल है? ये धनिक लाल। हाँ। 5 बरस लेला भऽ गेल। हाँ। आ नहि ब्याज देने हब, आ नहि मूलधन देने हब। ए मालिक नहीं पचलो। अहाँ टाइम टाइम पर अहाँके हरियरका पियरका उजरका ई जे गैस छोड़ै छियै, ई पूरा एरिया खराब कऽ देने छी अहाँ। रे, हर एक पाद का खास एक अंदाज होता है, हर एक पाद का खास एक अंदाज होता है, पादने खातिर तो आदमी आजाद होता है। हर एक पाद के खास एक अंदाज होता है, पादने खातिर हमरा सन के आदमी आजाद होता है। हम पूछे छी पाद पर टैक्स लगे है? नहीं नहीं, तब कैला ने पाडू। आ सुन, धनिक लाल के पाई देखी पहले क्लियर कैला ने भेले। एकर कनिया लग गेल रही एक बारी रमोल बारी लहम, बुझली ना? रमोल वाली धनिक लाल का कनिया है रे? हाँ। अरे रमोल वाली तो हमर लवर है। केहन बात बजै छी मालिक, बूढ़ भऽ गेलियै आ देखै छी बच्चे जी के आबै दिमाग अहाँके। हम बूढ़ भऽ गेली रे? तऽ नहि। अरे आशाराम बापू से बेसी पैघ भऽ गेली की? उ तऽ आँय? ई तऽ पूरा दाढ़ी वाला रहे, अहाँके दाढ़ी हेबे नहि करे। ए, एज से क्या होता है, इमेज मेरा वही है। एज से क्या होता है, इमेज मेरा वही है। पूछ लो पूरा बिशनपुर वाला से, बिलटुआ सेठ के क्रेज अभी वही है। अरे गाड़ी है पुराना, ससुरा देख रहा है, है इधर आ। अरे गाड़ी है पुराना, माइलेज मेरा वही है, आ ये स्पीड थोड़ा कम, एवरेज अभी वही है। मालिक गेले रे। ई जे एते कस के मारै छी से फुस मारि दियौ ना। अच्छा चुप्पे चाप वाला? हाँ। चुप्पे चाप वाला नहीं होई है ने, ओहिमे डर होई है नाली फटे के। हम सब तऽ एनाहिते मारि दै छी फुस। सार हमहूँ कहै छियै तू बिना पढ़ने जीबै केना छै रे? रे हाँ मालिक। रमल वाली से ढौआ नहीं डलको तोरा रमल वाली जे हैं? रमौल वाली बड़ पिता है कि एक बाजी गेल रही तते कस के डंटलक हमरा से आधा सांस रह रुकि गेल आधा घंटा तक लग। रमौल वाली पिता है? बड़ पिता है। तो हमहूँ कुकुर कटा छी। अगर वो पिता है तो हमहूँ कटा छियै। आ नहीं तो तोरा कहलियो रमौल वाली के हम बड़ प्रेम करै छियै। सुन, रमौल वाली ढौआ नहीं देतै, ओकर बाप घर से ढौआ लबै। चल बैचे के जाए। आ चल ना, जे होतै से देखबै, खाली हमर पाट के कनि कंट्रोल रखिए। हम पछाड़िए रहब, अगाड़ी नहीं रहब हम। चार पाछा रहबै तऽ उठिया जेबै। हम साइड में छी, चलू अगाड़ी चल। कि ये मुर्गा करही है कुकरू को, कि ये मुर्गी करही है पक पक पो, कि ये मुर्गा करही है कुकरू को, कि ये मुर्गी करही है पक पक पो। पक पक पो के मतलब होइ छै, पक पक पो के मतलब होइ छै अंग्रेजी में I love you. मालिक चलू ना। गदैया गदैया गे, कल कल 2 बजे भोर में गेलै गे, गे अखन देर लग घर नहीं आलै। ई बजर खसुआ के एको रत्ती चिंता फिक्र नहीं घर दुआर के। हाँ केना चिंता फिक्र न है। गे my गे, ई पदुआ बुढ़वा घर चलि आलै गे, गे कतौ जाइ छलियै कहाँ से मुँह उठा के आबि गेलै। कने टाइक दैतै इम्हर तऽ मरि जैती। रमौल वाली I love you. कने टाइक दैतै इम्हर तऽ मरि जैती, हे मरि जैती। बिना गंगा में नहैले हम तैर जैती, बिना गंगा में नहैले हम तैर जैती। टाइक दैतै इम्हर तऽ मरि जैती, कने टाइक दैतै इम्हर तऽ मरि जैती। I love you serious. कथी बाजै छी मालिक? अरे जा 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 जा। रमौल वाली की घर वाला ना हो घरे? घर वाला रहती तो हम अथी निकल का। चार भन्ने घर में न है। कतऽ एलियै मालिक से कहू ना। ए अहाँ हमरा मालिक कैला कहै छी रमोल वाली? भरि गाँव के मालिक छी तऽ मालिक नहि कहू। भरि गाँव के मालिक छी, लेकिन कनि हमरा दोसर नजरिया से देखू ने एक बेर। एगो बात कहू मालिक? कहू ने। अहाँ आदमी नीक नहि छी। हम कहाँ कहै छी आदमी नीक छी? हम तऽ नीक बनऽ के तिराई मारै छी। कहू ना की कर लिया। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में खो जाए हम। पूरा घिना देलियै रमौलो वाली के बुझाइ घिना देलियै। अरे सार, आवाज नहीं अबै हो, कथी करै छै रे? कहली मालिक, हाँ। पूरा माहौल गड़बड़ा देलियै यहाँ इनका रमौल वाली के घर के। मालिक साहब, अहाँ की कर लिया? जल्दी से बाजू, नहीं तो मर जायब हम। तोरा मरल नहीं देबो, तोरा तो अपना करेजा में रखबो। ए सुन। की? घर वाला जे ढौआ लेलको, हाँ, से ढौआ पहिले हमरा दे। तऽ जे देलक ओकरा से मंगबै ने। ओ ओकरा हाँ? से मंगियो। हम कतऽ से दू? ताहि काल में तऽ हमरा लग प्रेम से बैसले, हमर हाथ पकड़ के कहले, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। आब वो घर वाला राक्षस भऽ गेल हौ। घर वाला केहनो रहे ही नहीं तो उ देवता रहे, बुझलिए कि ना? घर वाला देवता हा तो सार कैला ने ढौआ दै हो से कही। होती तो दऽ देतनी मालिक, जाउ ना। घर में साचो ना हो? नहीं। बाउकिरिया। कहली मालिक, हाँ। सुनियो, अहाँके समय बुझाइए खराब चलिए, आइ अहाँके तहस नहस भइए जायब अहाँ। रे सार, हमर समय कैला खराब होते? बड़ पिता है रमोल वाली। ओ पिता है तो हमहू कटा छी, खाली कनी दूर रह। एह, मालिक। रमोल वाली दिस पटा गेले रे। गड़बड़ कऽ दै छियै अहाँ, हमर पूरा सेंट निठा के धऽ देलियै अहाँ। मालिक, अहाँ हमरा कहली, अहाँके बात हम बुझली, अहाँ जाउ। ए अहिना जाओ? तऽ की लेब? लिखै ला तोरा पेन देबोगे, पढ़ै ला ललटे न देबोगे, लिखै ला तोरा पेन देबोगे, पढ़ै ला ललटे न देबोगे। मालिक, लिख पढ़े वाला काम नहीं करू अभी, न तऽ अहाँके पूरा कैरखा लगा देत माथा में, बुझली ना? ओ सो सैड। ए रमल वाली। की? एकटा बात कहियौ? हाँ, कहू। पूरा दुनिया में हाँ, ये तऽ आ न पहिले। कैला होइया हम? ए अहाँ एबै, अन्हार में इजोर भऽ जेतै। एताउ ने। कहू। किया चलै छियै हमरा से हटि हटि कऽ? तखनी से लिहाज कैने छी तऽ दिमाग नहीं है। ए रमल वाली। की? हमर ढौआ देबे कि देखैयौ अपन लीला आइ? तऽ हम कतऽ से दियै? तोरा ढौआ न हौ? हम कमाइ छी। ए तऽ तोरा कमाए के कोन जरूरत हौ? तऽ केना सधतै हमरा से? तोरा से सधि जेतौ। केना? हम जे कहबै से खाली कर दे। कथी कह दियै? तू हाँ। तू प्रेम से पहिले हमरा से बात कर। हाँ, कहू। तकरा बाद गे माय गे, मन सुखा। मालिक। आय? अहाँ अपन उमेर देखलियै कते है से? अपन उमेर देखै छियै, लेकिन साले संभल के। हाँ। प्रेम वाला बात करै छियै। सुन ना। साला पेट निकलि गेल हबे आ प्रेम के बात करै छी। कते ए। एक्सीडेंट होय ठेकान ना हबे अहाँके। स्टूडेंट हमारा होगा। सुन रमल वाली। की? तू प्रेम से बात कर, तू चल हमरा घरे। हमरा घरे जाकर हमर बर्तन तू मजिहे। बर्तन मजि दिबै। हमर कपड़ा धोइहे। ओकरा बाद हमर पूरा देह हाथ दबा दिहे। मालिक साहब, आँय? अहाँ बूढ़ भऽ गेल छी, बुझली? लाज शरम करू केनको। ए बुढ़वा निक निक निक, बुढ़वा निक निक निक, बुढ़वा निक निक कनिया खोजै है अखनियो बुढ़ारी में। बुढ़वा निक निक कनिया खोजै है अखनियो बुढ़ारी में। ए मन सुखा के जान ला लेबै। या तऽ हमरा दरवाजा से जाउ आ नहीं तऽ लाठी चलाबऽ बहुते निमन से अभी हमरा। चला दू ना, चला दू। दशा ले। ए, मालिक तू हमरा तरफ छै कि ओकरा तरफ रे? मालिक अहाँ जायब कि नहीं? ए रमोल वाली की नहीं पीतो न गे, कहिया पिटा जाइ छै तू गे? तोरा तऽ अपन घर वाली बनबल लाबै छै, तू भैंसी कैला बनै छै? मारू ना रे सार रे, तू ककरा तरफ छै रे? अही तरफ छी मालिक। रे साटी औंगरी ककरा तरफ हो? ई धोखा में चल जाइ है। सार तोड़ देब मैं। ए रमोल वाली बोलू। तोरा लग लाठी हो तो तू हमरा डरेबे गे? ए प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। मुद्दा पाओ। मुद्दा ई है हाँ जे हमर ढौआ तू जतऽ से हो से दे। हमर घर वाला ते बिहान तऽ दऽ दे। बिहार न तो हाँ तो एकटा काम कर। की? अगर ढौआ नहीं देलको हाँ तो आब जे एबो हाँ तो देह में से नुआ खींच लेबो। उ नौबत नहीं आती मालिक, जाओ अहाँ। ए डबल वाली ए, कथी? तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो, तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो। पास आ जाओ। चल सार मन सुखा। चलू। चल सार। चलू ना। ए अब तो ढौआ लऽ जेबो। चल। रे छिछियानी वाला मर गेल कत्ता छे आ आब दही आई आय ओकरा बाऊ से ने भेंट करेली त हमरो नाम रमोल वाली ने रे। केहन बदर खसुआ छे तू या आब दियो आई। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उड़ले उड़ले ओ, उड़ले उड़ले ओ, उड़ले उड़ले ओ। रौबा, एते काल से हम नाच करै छी, गाना गबै छी आ ई रमौल वाली घर में से नहीं निकलैया, कतौ चल नहीं तऽ गेल है। हो हमरा रमौल वाली के देखल हे रौबा।